की करै छह? वएह जरना बहाने छलियै। अंगना काम आर कऽ ले आ कनि बाधो आर दिसन जाके देखी गऽ, बिया तिया उखाड़े वाला हेतै ने तऽ काल्हि खुमा जन लगा कऽ उखड़बा देबै। आ हम तऽ जाइ छियौ काम पर, हमरा तऽ छुट्टी तऽ नहि रहतै, तऽ घर आरके काम कऽ ले, ताहिके बाद देखै लए कनि चलि जइहें। अच्छा जाइ छै देखबो, अगर हेतै ने उखाड़े तुखाड़े वाला तऽ अपन उखड़बा देबै, आ अपन जन तन लगा कऽ अपन काल ताल कऽ कऽ रोपवा देबै। ई पानि देखै छह तते पानि होइ छै ने। अच्छा जाइ छै देखबो, अगर बिया नमहर भऽ गेल तऽ उखड़बा कऽ आ खेत तेत जोतेबो। देखऽ ट्रैक्टर तऽ मिलते ने रहै छै आइ काल्हिमे, देखबै ट्रैक्टर ला मिलतै तऽ जोता कऽ अपन बिया तिया रोपा देबै जन तन लगा कऽ। देखै छी कते मेहनत से बिया रोपेलहुँ हन, कते पाइ लगेलहुँ हन, आ तब ई पूरा गाय माल बाड़ी आर बकरी बाड़ी आर पूरा खिया लेलक हन, एते दूर पूरा खिया लेलक। आब जे देखबै ने तऽ देखबै मूड़ी पकड़ि कऽ रहबै। बिया तऽ नमहर भऽ गेल छै, आब ओहि जाइ छियै ओहि खेतके जोता देबै ट्रैक्टरसँ मँगा कऽ, सबके तऽ रोपाइ छै, जनो आर नहि छै, जन जाइ छै बजेबै हेतै काल्हि तऽ। एक बार देख लै छियै बिया उपारि कऽ। बिया तऽ बड़ सुन्दर छै, बड़ी बड़ी बिया भऽ गेल छै। जाइ छियै हेतै तऽ जन आरके कहबै आ ट्रैक्टरो वाला के। काल्हि हम काल्हि चलियै मेला, सर की कहियो एगो छौड़ी छलो हमरा लाइन मारे चलो। की की कहली? हम कहलियै हमरा एगो कनिया यऽ तऽ हमरा तब छोड़ि कऽ चलि गेलहुँ, सार नहि कहबाक चाही रौ। पुछलको नहि कि कनिया के की नाम यौ? नहि पुछलको, नहि तऽ कहि देतियै ने रौ, नहि तऽ पेट भऽ जेतौ। हम कहलियै हमर कनिया यऽ। हमरा नहि लऽ के गेल रौ। सार कहने छलियौ तऽ तू छेबे ने करल छलियै अंगनामे, तऽ हम नहि छलियै रौ। हमहूँ छलियै रौ, हमरा नहि लऽ के गेल। सार जवान भऽ गेल छी ने रौ। जवान भऽ गेल छै, झूठ नहि बात। हेबे रौ तोहर वाली रौ। अरे हेबे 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 रौ बैठल छौ रौ। रौ चलो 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 मजाक करै छी रौ। चल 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 जल्दी चल, खेते खेते चल ने रौ। आ लुटबै छोरी चल। रौ पीछा लग गेलो रौ। नहीं जो नहीं जो नहीं जो नहीं जो एनी से नहीं जो चप्पल टूट जा। चल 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 चल। रे तू दुनू कोना में जाके बैठ। छोड़ी के हमरा सबके भूल गेली। कोई बात नहीं, छोड़ या दोस्ती जो हाथ छोड़ी के हमरा भूल गेल। फेर की साथ हमरा बात मझरा लेने छलै। आ ओकरा सब किया लऽ के एलियै? तू दुनू बगले रहा छियै। बगले छै? हँ। आ घर पर तोरा कहि देतै तब? होइते रहै छै हरदम, नहि कहतै, लिट्टी दऽ देबै दूगो भऽ जेतै। अच्छा आइ दिन तक से लेट नहि आब। ठीक छै चलू ने कात मे बैठले। देखलियै कोई देखल नहि। आइ तऽ दिन से कतऽ रहै छलियै? हम तऽ इएह खेती बाड़ी मे लागल छी, देखै छी घर काम सब पूरा काज मिलबे नहि करै छै, तते घर मे काज आर छै ने। तऽ हमरो आ तऽ खेत मिलै अपना कने देखै। फुर्सत मिलैया। हाँ तऽ अपने आइ लेट एलियै, आब जेबै हम घर। कनी देर रुकू ने, अपना सब कनी देर प्यार मोहब्बत वाला बात कर लिअ ने। यौ अहाँके बियाह भऽ गेल तैयो किया हमरा पर लगल छै यौ? तऽ बियाह भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? हम ओकरा से ने प्यार करै छियै, हम तऽ अही से प्यार करै छी ने। तऽ फेर ओकरा दूगो बच्चा केना भऽ गेलै? उ गेल छलै ने एगो आदमी के बर्थडे मे, तऽ ओकर भाय रेडीमेड गिफ्ट दऽ देलकै दुनू बेटा। तऽ हमरा नहि ने सिखाउ। अच्छा तऽ ओकरा छोड़ू, तऽ हमरा से प्यार करै छियै ने? अही तऽ प्यार करै छी तैं ने आबै छी रोज के मिलै लए। तऽ अपना दुनू बचपने से प्यार करै छियै, स्कूल आर मे मिलै लए आबै छै, देखलियै? हँ पहिले से प्यार करै छी ने। तऽ अपना दुनू बियाह किया करै छी? करबै ने 15-20 साल के बाद। 15-20 साल के बाद तब तऽ अपना सब बूढ़े भऽ जेबै। अहाँके कनिया छेबे करलियै से? ना ओकरा भगा देलियै। ओ भागि गेल कि अहाँ भगा देलियै? हम भगा देलियै मारि पीट कऽ। कथी लए? उ नहि नीक छलै, बगले ढले छलै। हम सुन्दर छी ने? अहाँ सुन्दर छी तैं ने अहाँ लबै छी। अपना दुनू बियाह करबै ने? तऽ करबै ने, कहिया करबै। करबै तऽ? कहलहुँ ने 15-20 सालके बाद करबै। 15-20 साल बाद कहलहुँ तऽ बूढ़े भऽ जेबै तऽ अपना सब। अभी हमरा लग टाइम नहि छै अभी बियाह करैके। अपना दुनूके घर ला देखै छियै, अपना दुनूके घरवला आदमी अभी तक पूरा राजी यऽ नहि। अपना दुनू भागिए जायब। भागिए जेबै। भगैयोके टाइम होइ छै ने, 30-40 साल बाद आदमी भगै छै ने। हमरा ई कते नीक बुद्धि दैया। आब भागि जायब, बियाह तियाह नहि करब, घरके आदमी सबके छोड़ि कऽ भागि जायब। बड्ड बुधियार यै। कथी कहै छलियै यौ? नहि कुछो, ओ कहै छलै कि से अपना आर भगबै ने से विचार करै छलै कनि। तऽ अपना सब बियाह करबै तऽ हमरा छोड़बै नहि ने? नहि छोड़ब, कहियो नहि छोड़ब। अच्छा आब जाइ छी हम। कतऽ जाइ छी? कनि देर रुकू ने यार। हमर बाबू आर देखै छियै खेनाइ खेनाइ तऽ आओर आदमी खेलकै, आओर बाबू आर भुखले छै बासे। चलू ने कनि देर घुमि घुमि कऽ आबि जाइ छी। नहि आब दोसर दिन मिलब जाइ। देखै छियै हमर पूरा कपड़ा आर पुरान भऽ गेलै। कनि पाइ दियौ ने कपड़ा आर लेबै। दै छियै ई लिपस्टिक आर लेबै, मेकअप आर। अरे भाई छोरी तऽ बड़ बुधियार छौ। हमरा तऽ 5 टका छौ कपड़ा सब लए, बड़ बुधियार छौ। अयौ अहाँ कथी मोने मोन बड़ाइ छियै? ओ कहै छलै कि से अहाँके पाइके जोगाड़ करबा पड़त, कनि कपड़ा सब लेबै ने, लिपस्टिक सब। हँ कनि बेसिए करब। दै छियै हम शॉपिंग तॉपिंग आर करब, कुछो नहि यऽ। हँ बड़ बुधियार छी। हँ इएह दियार कहै छलियै से सही छै, खरीद देबै खरीद देबै। अच्छा खरीदेबै ने? हँ तऽ चलू ने। अहाँ कतऽ जाइ छियै? घर पर? नहि दुनू साथ आदमी तऽ कोइ देख लेतै तऽ कहतै जे ओ छोड़ा फलाना बेटा नहि चलू ने, आधा रास्ता छोड़ि दै छियै जंगलमे। नहि छोड़ि दियौ छोड़ि दियौ। तऽ कपड़ा नहि लेबै? चलू ने खरीद देब अच्छा ओनहिये। चलू। चलू ने, चलू एहि तक रास्ता चलू।